ये कोना गेलियै ये टॉयलेट में पानी सेट करे लाओ ना ये। बाप रे बाप जल्दी लाओ ना। टॉयलेट में बंद रह एक तेरह दिन भर बोदर खसुआ कहीं के बक ले भाई हो गेलै आब सीधा पानी लए के नहीं आबि सकै छी। टॉयलेट में हम कहलिए पानी छबे केल रहे अब सेट गेलै ला ना। ले त नहीं देबो पानी वही में रहबे भरि दिना। हां दिन भर वही में रह हगनी एते जोर कर तो पहले पानी लगा दो ला ना। बाप रे बाप ला नी ये केहन छै गै केहन छै अपन पानी सेट गेलै त केहन छै। पानी सेट गेलै अहाँ पानी लऽ के ढुकल छलियै टॉयलेट में। कहलिए हम पानी हेबे करते अपना जाइ टॉयलेट दे पानी फिर ऐसे पहिले लोग पानी देखै छै जे टॉयलेट में पानी छै कि नहीं छै आ से देखना चाहिए ने तोरा। हां हम देखबै आइ दे दै छी आइ के बाद में त पानी लऽ के नहि जेबै वही नहीं दिन भर वही टॉयलेट में यहाँ बैठले रह जेबै बुझलियै ना। लो ने ये गए ओकरा तो ऊपर से नीचा मरिया टांग में चप्पलो ने पिन के आयल भाई जोर लग गेल रहे त चप्पल लिया लगबै गए कोन मनुष्य छियै गए मनुष्य आइल धर फरायल छली कथी ले धरती पर जनमलही आ तू कथी ले धरती पर जनमलही तू आसमान में जन्म दीत नहीं क्या त कम से कम चप्पल त टॉयलेट पिन अथी टॉयलेट में चप्पल पिन के त यतिए ने लो ने पैर धोइ लेबै जल्दी ला ना त हरा दे चल ले त ले त देखी त करै छै केना केना आइ दे दै छौ आइ के बाद में कहियो ने देबो छी पपिया केहन छै घिन लै के थू ले ले रह ओहिना लाल। हां अपना और के त सुखले रह गेल देखी सब देखी कते चोरा उड़ा ऐस करे अपना के त सुखले रह गेल छी ने। ओ अनिलाल हां तोरा हम एकटा गप कहै छ बुझल कह न। आइ दशमी के मेला छै मूर्ति जे ठानि देने छियै उ कना के चंदा मांगे पड़ते ककरा लग जाय पड़ते से छ दिमाग तू कह अपना और बोते नहीं तो फनीलाल। हां ऐ के सबसे मास्टरमाइंड थाउ ने के छै रामलाल। चल रामलाल भैया ल ओकरा लग जेबी पैसा ने कि पैसा के बिछा दे तू भाईजी। नहीं नहीं चल आई गप नहीं चल रामलाल भाईजी ल अपना के बोली फनीलाल हां आई ओतै करबे। हां रामलाल भैया ल जल्दी चल अखनी बुझली तकर बाद देखी कते मजा आते से बुझले ने। रामलाल भाईजी ओ ओ रामलाल भैया ए के छी रे। ए हम अनिलाल हम तो फनीलाल नहीं चिन्हलिए। हां चिन्हलियो चिन्हलियो मर टॉयलेट गेल छला। हां चप्पलो तप्पलो ने पिन्ने छौ। ए चप्पल जोर लग गेल रहे ने जोर लग गेल। ए देखी ए देखी देखी रे तोर को करी पछाड़ी में लगले भैया या ने घर चोरी के आना जाना करै छै। कत जाइ छै बनाइए बढ़िया जगह से टांग हाथ साबुन लगा के धो। ए छोड़ा सका कुर्सी दे दे बैठे ये साबुन लगाओ ने आइए ए टांग धोबे त ना कोन पपिया हा नरका हा कपार में सटल ये कनंग को जनमलै धरती पर क्या ने गेली लगबै छै ने साबुन। ओ कनवे में लगले छै रामलाल देखियो त बिना चप्पल पिन्हने टॉयलेट जाइ छै बिना पानी लेने टॉयलेट। हम जे छै फनीलाल। हां भैया रामलाल तोरा बड़ी चिकन ठोपा बुझली। हां हम कतौ जेबो हां जब हाथ गोड़ बढ़िया से नहीं धोबो तब हम खाय ले नहीं बैठू। हां देखलिए के ना ए चप्पलो लगा कम दिन टॉयलेट जा पड़ै छै ने। अब दोसर दिन जेबे ना चप्पल त ओना हमरा तू कहियो न चप्पल लगा के टॉयलेट जाइ छै हमरा शंका लागे फनीलाल। ए जाइ छी यार। ओ नहीं त भौजियो के चप्पल लगा के तो जा के चाही ना। ए कुर्सी दिया नी ए। ए भौजी कथी सुनू ने जा गप कहै छी। कथी कहलिए रामलाल भैया के हमरा जरा जा दियो कनी कत चंदा मांगे पड़ते की मूर्ति बनबै छै दशहरा के नहीं जेतै। सुनू ने भौजी रामलाल भैया जेतै हम रहबै अनिलाल रहतै आ फनीलाल रहतै बुझलियै। अहाँके कथी बुझाइ चोरी आदि करऽ दै छै। हम हां चोरी आ डकैती करे हम अहाँके दूटा के बारे में बड़ नीक से बुझै छी। पूजा पाठ केनाइ कदी पाप है माने एकटा मूर्ति बनेबै सबके 10 कोई देखते नीक समाज के माने एकटा पूजा में 5 लाख खर्चा है। दुनूटा कहियो नीक काम केने छियै जहां पर दुनूटा पर विश्वास करब हमे। देखो मूर्ति बनेनाइ नीक काम है जतरा मूर्ति बने हमरा पर एको त ए हे हुने कर के बजै क आइ सब जतरा बनते अपना आर के तीन गोटा न जाना है त नहीं जते हमर घर वाला। देखियो भैया के हम त नहीं कहे चोरी डकैती करेला जाला हमरो आर के घर घर में चंदा मांगबे देते त लेबे ने दर पिया बाज उ हम बड नीक से बुझाई छियै। लफाइन रहती है त जतरा के बात करतिया मुरुत के बात करतिया ई सब कदे ठिना ठैक के खेना छै भौजी। मूर्ति आ बनबे आब ठैक के नहीं खेबे बुझलिए ना। मूर्ति बनबे के लागि ई छै ओकरो से तेज ई छै। ओए अनिलाल गाम नै चिन्है छै? अहाँ चिन्है छै ना? एते ईमानदार लोग त दुनिया में कोई नहीं छै। अच्छा ईमानदार ई जते टा के देखा। अच्छा एनी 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 अपन खाना बनाओ। आ यहाँ कतऽ जाइ छियै? ए अहाँ कतऽ जाइ छियै? कतऽ ओकरा लाटे गप करे जे करे जे कोनो गप करे के नै छै। यहाँ के जाओ जा दे दियो भौजी। देखियो हम सब चोरी डकैती कराय मांगबे त देते त लेबे, नहीं मांग नहीं देते त नहीं लेबे। दुर्गा पूजा आयल छै। हां दुर्गा महारानी के पूजा करला से आदमी स्वर्ग गेले, वैकुंठ गेले, धनवान बनले, व्यक्तिवान बनले, ईमानदार बनले, संस्कार बनले, व्यवहार। अखनी त तू कोन संस्कार में छली ना ओइ टॉयलेट में से तोहर संस्कार हम बुझै छियो, दोसर लोग बुझौ नै बुझौ। संस्कार का बात नै करा, बेकुंठ आ अथी करै छी। ई त घर के बात छी, घर के बात किछो नै बुझै छी। अच्छा अच्छा हमरा की करऽ पड़तै रे फनीला? किछो नै करऽ पड़तै, कतौ जाय के जरूरी नै छै। भौजी सुनू ने, ओते नै खिसियाओ, सब दिन के दिन एके रंग नै रहे। ओइटा बहरिया छी, एकरा के बहरिया नै छै। केन गेलियै ओकरा के नाम के छै? तकर बहरिया के जे देबी तोर चकरिए गुम ढाई तू। हमर चकरी ए सोरिया रहे देखे में करे छै। अरे देखे में छोटे ले हमरा के दे छी। चंदा मांगे पड़ते से है ना? हां भैया। लेकिन एकटा बात छै बो, चंदा मांग के हम अपना धन संपत्ति में जमा नहीं करबो। हमर कनिया देखै छी खिसिया छै। हां खिसिया छै, ओ त मंदिर पर रख देबै। दुर्गा महारानी के पूजा करे खातिर चंदा मांगे छी, ठीक छै, हम हेल्प कै दै छियो, लेकिन हम चारि आना ओइ में से नहीं खेबो। भेलै हो हेतै? हेलो भेलै ना? अते बात कह के ले छी आ कोनो बात हमर कान तलक एले, कोनो गड़बड़ी कर लिए ने आ कोनो अफवाह फैलेले जे हां फला के घरवाला आनंद करलकै, रामलाल आनंद करलकै, तो तोरा खैर नै छौ ओइ घर में। धिया पुता छै हम, हमरा नै समझ। धिया पुता यही दुनू टा के लाटे लाटे त यहाँ धिया पुता नै दरपिया बात बन जाइ छै। चल गलती नै करबी? नै नै करबी, करबी नै करबी। ले चल चल नीक से जाओ रे। हां अनिलाल फोनीलाल आ रामलाल अब दुनिया में है दे खाली बवाले बवाल। बवाल के तीनटा मिल गए। पैसा उसलाबे, चंदा झाड़बे आ हाई लेवल के दारू पीबे। रॉयल स्टॉक पब है बहुते महंगा 12000। चल ना जे है दे से चलते, टेंशन नहीं लेना। ए देखो चल ना चल चल। सबसे पहले बंधु काका जे छै भला आदमी लोग छै, एकरा जे छै से ठकै के छै। हां तोरा आर का चंदा नहीं मांगिया। ने तू ही मांगिया, हम तो ठार भेल रह, तू मांगिया। तै दुआ तब रामलाल तोरा हम दौ लिएगा। सुन ने, हां हम तोरा फार्मूला अनुसार मांगबो चंदा। हां लेकिन पियत कला हम सबसे बेसी पीबो। हां हेतै हेतै। अनिलाल फोनीलाल और रामलाल आ दुनिया में करेगा साला बवाले बवाल। टेंशन नहीं लेन या ना। पैसा के बुझे छै रे? ए अस्थिरा अस्थिरा। काका प्रणाम। प्रणाम काका प्रणाम। हमरा आर के जे छै एवरी दाबी अपना चौक पे दुर्गा पूजा करबे, भव्य रूप से करबे, डांस प्रोग्राम आनबे, नृत्य आनबे, मैथिली कार्यक्रम करबे आ तही के चंदा के लागी आयल छी काका। कहलिए काका ला से शगुन बना लेबे त ठीक रहत। नहीं कोनो बात तोरा, लेकिन लोफा लुचा जका लगै छ तोरा, करबह कि नहीं करबह हमरा विश्वास नहीं है। अरे काका एहन बात किया बाजै छी? एवरी दाबी तन मन धन से ई एरिया शांत हो, ई एरिया में भव्य लक्ष्मी के वास हो, ई एरिया रंगी बिरंगी हो, से भगवान से हम कामना करबे। अच्छा ठीक छै, जा तू सब कर, आशीर्वाद दियो खाली काका। ले रे फनीलाल। हां मेरा रामलाल टेंशन नहीं ले काका, ले काका टेंशन नहीं लिया। हां है ते भव्य चल ओनरो छै ने, चल हां चल। अनिलाल फोनीलाल और रामलाल तरीका पैसा मांगे के। हां रामलाल भैया। अरे अनिलाल फोनीलाल और रामलाल दुनिया में होगा साला बवाल बवाल बात करे छी। देखली फर्स्ट बॉल में हैट्रिक मार ली। आप ऐसा ऐसा भैया ऐसा कहीं आप बढ़वा बढ़ दे। हां टेंशन नहीं लेना रामलाल भैया जे तू टेंशन कला लीजिए। नहीं नहीं से तो फनीलाल तो बुझै छी भैया है तो कोनो टेंशन नहीं। हां फनीलाल। हां रामलाल भैया तोरा एवरी दाबी छै। हां कनी मातबारी आदमी जे बुढ़िया। हां बुढ़िया नौकरियो करे छै। हां आ तकर बाद जे छै से बुढ़िया कलाकार छै बड़का। आ कलाकार ओकर बेटो विदेश में ठकल छै। हम एक बेर आबै बुढ़िया के ठेक लेने छै, हम बेसी नहीं बाजबो बुझली। हां तू अनिलाल फनीलाल बेसी बाजियो आ पैसा देलकै बेसी काल नहीं रुके के जे बुढ़िया टैलेंट छे पैसा देलकै अनिलाल फनीलाल रामलाल टा चल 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 काकी जी गए काकी काकी कोई नहीं देखै छै घर में कथी बुढ़िया कत छै गए काकी गए के छै हल्ला करे छै देखह न कनी कनी आती काकी के छियै ए भौजी नमस्कार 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 भौजी नमस्कार हम सब आयल छी दसै के मूर्ति जब बनबै छी ने ओइ के दुर्गा पूजा करी ने दुर्गा पूजा के काकी कनी बोलाउ न गार्जियन त काकी है ना आशीर्वाद लेते आशीर्वाद आशीर्वाद हां बोलाउ कनी काकी बोला जल्दी राम राम भैया अरे अगाड़ी में रहने तू हमरा देख तो हम एक बेर ठेब लेने छी ओकरा नहीं बुझै छी बात नहीं बुझै छी बाते नहीं बुझै छी रे अनिलाल तो अस्थिर रह ना तू अनिलाल हां भैया ओकरा गाड़ी में रख तू पछाड़ी में हम पछाड़ी में पैसा देलको टा टा के सब छी ए हां नमस्कार काकी नमस्कार खुशी रह दान दान है तोरा बस काकी बस पहिले बैस ना पहिले बैठ हमरा और के हां मेला लगबै छौ दसै के मेला हां फील्ड में हां फील्ड में एवरी तोरेर के पानी हमरे और के छौ हां ठीका हमरे और के पड़ल है एवरी तोरेर के हां कहलिए नाच आनबै बुझलिए ने कॉमेडी कलाकार मिथिला के जे छै सब एतै बुझलिए ने ओ त बढ़िया मेला लगेबै ओइ बेर ओइ बेर त देखी छोड़ा त हला उठा देलको खाली झिझिया गीत में डांस हेतै ओ लाबिया मिथिला सुन ना रामलाल वाला टीम ओकरे गप कैल छै ओकरे गप केने छै ओइ के लागि चंदा लाबऽ पड़तै त 10000 रुपया चंदा दही तू सबसे मातबर धनिक त तू ही छी त 10000 रुपया दही ने चंदा अगलो बेर देना छलै 5000 5000 अबेर 10000 दही एबेर ए मेला खूब मस्त लगे मेला खूब मस्त भरि रात सबके बढ़िया से बैठ खुशी वाला बात छै मेला में कलाकार सब लगा बनते और मेला लगते हमरो के 10 दिन पूजा करे मेला में कलाकार सबके डफरा बौसली से स्वागत करबे जते कलाकार हेतै सबके डफली देबे एगो एगो बौसली देबे एगो गमछा देबे आ स्वागत करबे स्वागत करबे कते धरि एबरी गेल छी तब त बुझा पड़े छै एबरी मेला मेला एकदम सोझे गनगने गनगनेतै नै कि साँझ में घुमे निकलतो ठीक छै आबै छै चल ना ना अनिलाल हो भैया मुड़िया जे छै 10000 कहली ना 1000 देलकै ना आइ साँझ में खस्सी के टांग में कीला गाड़ी के आ सेक सेक के तब देखेबै टेंशन नहीं लेने एडिया देखी नी एडिया रामलाल भैया के जे कोई ने कर दे कमाल से कर दे अनिलाल फनीलाल रामलाल ओइ में भैया कनी मसाला कनी कोइस के देबे गरेबी गरेबी नहीं गरेबी नहीं आइगे में सेकबे आइगे में हां आइगे में सेकबे आ सर का हरदी छीट के आबै छै चुपचाप बौआ हां मां भगवती के दया से तोरा और कृपा से मां काली माता के खूब चीज हम पूरा छी हम सब चीज के पूरा बेटा हमर विदेश आइ काल्हि कमे पैसा पठेलकै त 1000 हम दै छौ सुन ना पूजा पाठ के जते लगते न अगरबत्ती जलते माँ भगवती के हम देबै ले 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 जब जाय जाय हो गेलै कते दै छै से 1000 दै छै कनिया 1000 कहियो दै छै की हेतै खुशी दान महाकल्याण माँ भगवती के अस्कर हम कर सकतियै 10 10 लाठी 1 5 10 आदमी मिल के करबै त बहुते भऽ जेतै ने ए काकी लगी पूजा पाठ करै छै ने खुशी से देलियौ माँ भगवती की जय माता की जय कल्याण करियो दारू माता की मांस माता की रामलाल फनीलाल हनीलाल की सुन आगे जे चंदा मांगे के नहीं बुझली आज जे सीधा 5 स्टार होटल से कीन के लाबै छी सब्जी इजनी आदमी बेरी चलो सॉरी का ई वाली।